अहाँ कहबै कनिया हमरा तऽ बाजारो घुमाइ देबै ना। बाबूजी, बाबूजी। हाँ। कहै छिन कि ए, हमरा ने बहुते चीज कम छै बाजार के। बुझियौ। केना नहि आनि दै तऽ छथिन? हमरा किया नहि कहै छी क आँय ये यहाँ के जे लिपस्टिक आँखि के काजर ठोरंगा गोरंगा सबटा चीज आनि देब हम। आँय? बाबूजी, एगो हमरा बात- होइ छै कथी ले। एगो बात कहियन, हमरा लाज लगैत रहै, मौगी सब देखती तऽ कथी कहते, कथी जे अपना ससुर से सब कुछ मंगबै छै, ताहिके चलते हम नहि कहै छियै। हिनकर बेटा तऽ देखबे करै छथिन, कुछ हमरा ला के दै छै? आँय? एहिमे लाज करे के कोन बात है का? आँय, जेहने यहाँ के बेटा तेने यहाँ के हम ससुर। आँय? हाँ, से तऽ सहिए कहै जे छी। किछु अहाँके मांगे के होतै बेहिचक हमरा कहू। कहलियनि बाबूजी तऽ हमरा लिपस्टिक खतम भऽ गेलै, ने लिपस्टिक है, ने चूड़ी है, ने टिकुली है, सब आनि देथिन हमरा बाजार से। आ बुझियौ, ठीके कहै छी का, लिपस्टिक अहाँ डुप्लीकेट लगा रहलियै हँ। आब ओ- ताहि दुआरे जे चितिर बितिर भऽ गेल हँ। अहाँ वाटर प्रूफ लिपस्टिक लगाबियौ। बाबूजी, ओ लिप लॉज नहि कहै है से कनिका ले ले अयथिन। आ से तऽ लिप लॉज अहाँके लोल पर जे लगा लेबै तऽ लोल जे एकदम जे चिप चिप करैत रहै है बढ़िया जकाँ। ले बुझलियै? अयथिन बाबूजी तऽ। आ कहलियनि बाबूजी, खानामे कथी सब खैथिन तऽ हम कहथिन तऽ बना कऽ रखबै। हम कहली की हाँ। आलू के तरुआ आ बैगन के भरुआ बना दियौ, राति में वएह खायल जेतै। आलू के तरुआ बैगन के भरुआ? हाँ। गेदे गेदे। ओनाहि तो छौड़ा हमर बेटा जे है राति के 9-10 बजे अबै ने काम पर से आइ, तैसे पहिले दुनू आदमी बना कऽ सोना कऽ खा पी लेबै आ हाँ हाँ ही ही कऽ लेबै। हे, हमरा यहाँ के बीच में जे बात चलै है हमरा बेटा के पता नहीं लगे के कोन चाही। जरूरी जे हम हुनका कहबै? किया कहबै हुनका? हाँ, नहीं पता लगे के चाही, नहीं हमरा पता लगते। बाप रे बाप, बैठ। है बुढ़वा सठिया गेल छ, सठिया गेल ह। जा तू कि तऽ दिमाग काम में पर पकड़ा गेल गेल ह। रही रे। आँय? काम पर गेल रहिए, काम पर काम आइ नहीं लगले हमरा हैं, आ तब हम छुट्टी लऽ के भाग गेले करे त काम लगबे नहीं केले। आ गए कथी कर छलिए? उ हाँ, बुखार लागल छलै हमरा। अच्छा। हाँ, हाँ, बुखार। कते डिग्री? 100 डिग्री कि 120 डिग्री? दवाई ला कहै छली बाबूजी के। दवाई ला तू कहै छली, दवाई ला, दवाई ला कहै छली, दवाई ला तू कहै छली, दवाई ला तू कहै छली। कथी ला हमरा तू मारै छी? आँय? हम बोखार जांच करै छै थर्मामीटर सटा कऽ। अच्छा, तू बड़का बोखार जांच करे वाला, हम ओकर सैं छी कि तू ओकर सैं बुझा छह? हैं? नब नब्ज पकड़ के नहीं आदमी बोखार जांचै है। नब्ज पकड़ के बोखार। हैं? तोहर कुछ दिन से जे है ना तोहर नेचर देखै छ दिन पर दिन खराब भेल जाइ है, बुझलह? बुझा, अरे हम अधला रे, अधला रे हम रे। ना हैं? तू बड़ चिकन। रोज हम हनुमान चालीसा पढ़ै छी भोर के लहा के। आब जे है हम हैं? काम पर जेबै नहि, तोहर करतूत इधर, इधर। ए, तोहर करतूत आब हमरा पता चलि गेलै कि जखने हम घर से निकलै छी तऽ तू हमरा बहुत सटिया के तू बैठल रहै छ। बुझा। हमेशा बतियाइत रहै छ। अरे। पता नहि की की कहाँ सब करत हमरा। बेचारी के गरज लगै हमरा से तऽ कहतै सुनू ना, नहि। बाबूजी के किछो नहि कहलियै, कहलखिन कथी से लेम तऽ कहलियै लिपस्टिक आ उ लिप ल जान देबै। अच्छा। आर कोनो चीज नहि। से तोहर होम छौ कि से ही हो? रे तऽ हमेशा तू घर पर नहि ने रहै छी। तऽ हम नहि रहै छियै, आँय? रहिए चाहे नहि रहिए ओकर जिम्मेवारी हमर छै ने। की घटलै नहि घटलै ओकर जिम्मेवारी हमर नहि, हम नहि देबै एकरा लाके कि तू देबे लाके? एनाहिते देखी घरक लोक रहै तऽ तेसरा आदमी किया बजेतै? ई बेचारी बगल के छड़ा के बजबै छलै आ जुग समय खराब है कहीं तोरा बहू के पटिया ली तऽ। हाँ गे, दोसर आदमी के बजाबै छलही? मतलब सामान लबै ले। आब देखियौ, ए, रास्ता पर एगो छोरा चलल जाइ छलै तऽ हमरा कनखी मारि देलकै तऽ हम ओकरा बाप रे बाप। बुला वएह देलियै। दुआरे कहले कनिया जे काम होतै हमरा कहू। जरूरी किया तऽ हम नहीं अपन है। लोक भेली। जरूरी नहीं है, जे काम होते हमरा कहते, हम से आछे, हम एकरा पूर्ति करबै, हम सब कुछ करबै, तोरा कोनो जरूरी नहीं है। तोरा मना केने छलै कि दरवाजे पर रहे ले, ओते माल जाल के देखे ला तेरे तू अंगना में नहीं है। ओतऽ मच्छर कटैत रहै तऽ ओतऽ क्या घड़ी रहै? एतऽ कछुआ के बत्ती जरेने छियै कि मच्छरदानी लागल छियै? आ तऽ नहि लगै है ना, तब कनिया जे झाड़ू बहारू करैत रहै बराबर तऽ माछी नहि लगै है। चुपचाप जा दरवाजा पर आ दरवाजे पर रहिहा। आइ के बाद देख लेना हमरा बहुत सटल आ सिटी पिटी देख तऽ सीधा ठोर दबा के मारि देब, खत्म कऽ देब हम तोरा बुढ़बा। अच्छा ठीक है, ठीक है, हम जाइ छी बथाने पतित पर। कहीं के बेला जाबे शर्मा कहीं के। तरुआ भऽ जायत तऽ हाक पड़ब। कथी कथी बजै छै, कथी बजै छै, कथी बजै छै? तरुआ दऽ कथी कहलियै, बजै छै? साँझ के तरुआ बना दिअ कहलियै। बाप ने रहिता तऽ बढ़िया से हम थुड़ि देतिया सीधे। तरुआ बना कऽ राखब। आ तोरा कनिको ला शर्म नहीं हो गई बेला जी पति थी कहीं के बेशर्मी? हम मुँह तू झाँपने ससुर रहतो छलियै कि ने। बाप लगतो? तऽ मुँह झाँप कऽ बजै छी ओ, कि मुँह तुम झाँपने रहते आ देबै डाँरे ना धेने रहते तऽ मुँह झाँप के कोन फायदा रहते? हैं? हैया सुनियौ ने यौ, गेता गेता केहन अहाँ पाप चढ़बै छी हमरा। हम अपना ससुर से एना पजिया कऽ रहबै? तऽ केना केना छली बैठल? जब जब देर भ जाय बैठल तेना हमरा छली बैठल बुझाइत सैं बहु जेना बैठल तेना हम बैठल छली सातो दिन सुतल छलियै सपना में देखै छलियै जे बाबूजी हमरा तर बैठल छी हमरा देह में सोटे देबै आ? अच्छा तू सपना देखै छली लोग सुतल में सपना देखत जागल में सपना देखै जागल में सपना देखै ओ छी ओ मांस बनते कि मछली रात में आटे दिया हम बना के रखबै आना नहीं जरूरी नहीं छै जे है से है बना से बना जो घर में दाइ से जे माल जाल जे पोसै छै तऽ अपना ले कि हमरा ले लुत्ती लागै छै बज्जर गिरै छै आँय ले जा मरकी में जाइ छै जा कतऽ जाइ छै बौआ जी दूर कतऽ जायब चौक पर से एलियन घर जा रहलियै हन जा एते टेंशन में किया छी किछु भेल की आर- अहाँ से एगो हमरा काम रहै पूछे के तो कहिते छलियै कि जे अहाँ मिलबै तऽ काज? अहाँके घरे जैतौ रहै की काज नहि अहाँके भैया वाला नंबर जे छै ने तऽ अहाँ से तऽ बतियाइत रहैया ने हरदम तऽ इएह कनि लितियै रहे तही अच्छा हमरा मोबाइल में सुधि छै गेलै। मोबाइल में से निकाल के दऽ देब की भेल की एना मन मन हुए अब की कहू आइ काल्हि के बुढ़वा के न मन पता नहीं की भऽ गेलै की नहि आइ काल्हि के बुढ़वा चाहे कि अब रसीला दिन पर दिन बनते रहू हम दिन पर दिन हम जवाने रहू रसीला जैसा करैत रहे है की कहै छी बा? हाय केकरा दऽ कहै छियै ओकरा की भऽ गेलै केकरा किया दो रसीला छै वएह ढोरबा बुढ़वा है ना दुनू हाँ की भेलै से अरे की भेलै ससुर पुतोहमे हाँ हाँ रे ही ही रे ओकरा ऊ गोर दबावे है ओकरा ऊ गोर दबावे है बुढ़बा ससुर होके पुतोह के कहीं गोर दबेलके हन कहीं ढील है कहीं दे दे देबेलके हन ई तऽ जुलुम वाली बात बाप रे भेलै बा अन्याय कऽ देलके अन्याय समाज में ई सब घिना के रख देलके हन सही कहै छी। घिना के छोड़ देलकै आज बौआ बाप रे बाप ई जे सबसे गाँव हेतै तऽ लोक एकरा की कहतै ये चलऽ देतै कोइ आ चलऽ दौ आ नहि दौ बौआ अगर ई ढाठी एहि समाजमे रहि गेलै तऽ देखा देखी सबके बेट पुतहु आ ससुर सब बिगड़तै आँय? बिगड़बे हमरा आरके करतै। मानि कऽ चलू घरवला बाहर परदेश रहैया आ बगैर मरदके हमसब रहै छी आइ तक सुनलहुँ हन कोनो बात आँय आ से बुझियौ तैयो ई सब उचित काम भेलै हन केना उचित काम है आ मंगला के केना नीक लागे ओ नहि समझाबै अपना बाबू के ओ कला समझैतै ओकरा तऽ तोरी बनै छै तोरी अपने अलगे कमाइ छै आ बाप जे कमाइ छै तऽ बाहर जे मौगी सब लग फेकने फिरतै तऽ घरेमे जे दै छै बहूके तऽ बढ़िआँ बात हमरा छै ने बुझाय है जे बुढ़वा पेंसिल मिले है ना बुढ़वा के हाँ, ओहे ने मौगी ओहे के ला छत्तीसिया। ओकर पुतोह के सुझा के रहे है हाँ। हाँ, बुढ़बो से फायदा पैसो से फायदा अहाँ सब मरद मानुस छियै चौक चौराहा बैठै छियै उठै छियै नीक नीक लोकके ई सब बात कहबै आ विचार विमर्श कर करबै आ ओकरा कहल जैतै अगर नहि कहबै नहि शासन करबै तऽ देखा देखी सब बुढ़बा अपना अपना पुतोहुके पटियेतै आ बुढ़बा सबके वृद्धा पेंशनके लोभे मौगी सब खराब हेतै तऽ जनका की करतै से कहू आँय मौगी लए बाप लए बहु लए सब मर्दा जाइ छै बाहर परदेश खटै लए आ एतऽ जे बुढ़बा आ मौगी जे गुल खिलेतै ई सब गाँवके रूल नीक भेलै से कहू आँय सब ना गाँव के ना सब अब की कहू आ बूढ़ होके एहन किरदानी करतै तऽ आइ काल्हि के जौन का जे बच्चा सब है छोरा सब है ओ तऽ सिखबे करतै सिखबे। ओहो करतै जब बूढ़ होके जे करतै तऽ ओ बुजुर्गे जौन का नहि करतै जे बुजुर्गे खराब हेतै तऽ बच्चा कहीं नहि खराब है ठीक छै बौआ जाइ छी हमरा घर पर मारि काम छै भैंसी हुकरैत हेतै एक डोल पानि ले बुझलियै ठीक। लेकिन हे ई सब बात छौंपै वाला नहि छै हमरा तऽ मिलतै तऽ हम तऽ कहबै अहाँ मौगी मेहर छियै ने अहाँ जाके समझैयौ बुझलियै ने ढोरबा अथी मंगला भैयाके कनियाँके यौ समझाबै लए तऽ समझाइए देबै लेकिन जे चोरनी छिनैर मौगी सब रहै छै से देखै छियै गलगरि रहै छै से नहि बुझाबैए लेकिन हम तऽ कहबै हम हँ, पाछू छोड़ू, हटबै हम चलै जाउ, जाइ छी। छी। बाप रे, जतबे दिन जियब। आ, बूढ़ भऽ गेला नाक लगले जे मरि जातो मरि न जाय जिंदगी से जाउ घंटी भाई एहन बात किया बाजि रहल एहन छी? बात किया बजै छी आँय? आँय? की भेल से अरे जाइते छौ ओम्हर तऽ एना कऽ मुँह के झाँपि कऽ जा ने एना कऽ से किया से किया हम कुकुरम केलियै यौ हम कुकुरम केलियै हँ हँ कुकुरम केलियै हम यौ एहन बात किया बाजै छी अहाँ? कुकर्मे करै छ आँय सबटा करम कऽ कऽ आ तखन जे छै कहै छै जे कुकर्म करता है कुकर्म करता है आँय, बट मरि जाइ कथी जिंदगी केलियै से। एहन कोन बात हे। केलियै जे अहाँके खराब लागल यौ तो जे भाय कहै छ ने तऽ हमरा जे छै से एहिठाम लगैया एहिठाम रे ओनाहिते अहाँके करेजे में धक्का लागल धक्का। आँय? आइयो हम आँय, कहबै कै आदमी छी एकटा हमरा कह। 20 कोस तक के दूरी के लोक सब जनै है जनै छ तू केन केन पंचायत के हम दिल करै छी हाँ डील करै छी कि ढाकर भीतर में बिल करै छी आँय दोसर के बड़ा डील करै छी हाँ। अपना घर में जाके बिल करै छी आँय बुझियौ केन बात अहाँ बजै छी? केहन आँय? बजै छी आँय है सौंसे गाम में तोरे टा चर्चा होइ छ आँय कथी के की रे नशा? नीक काम जे करतै तऽ लोक चर्चा करबे करतै। इएह ने कहैत होतै जे पुतहु से जे है तालमेल रखने है, आइ पुतहु के या या मानदान या या करै है। असली बात आबि आँय? गेल ना हैं? रे लाज हमरा नहि होइ छै। ससुर पुतहु के एक अलग प्रेम है। आँय बेचारी के दुख सुख में साथ दै छै का। आँय देह दुखाइत रहै है, ठेही चढ़ि जाय बेचारी के देह पर, तऽ हम जे देह जाँति कऽ ओकरा ठेहू के उतारि दै छियै। वाह, वाह। करुआ तेल लहसुन ओहिमे करका कऽ आ पूरा देह के हाँ, जे- कियाकि तोरा बेटा के तऽ लकवा मारि देने छ, हाथ पैर टेढ़ भऽ गेल छ। आँय? ओ हमेशा नहि ने घर पर रहै है। आँय, आँय? तऽ ई काज तोहर छ, तोहर छ काज। आँय, पुतोह के टांग एहन जतनाइ, आदमी है का? माथा जतनाइ। आँय यो एक्सीडेंट के रास्ता भइतै ओहि अहाँके सामने में तऽ अहाँ उठेबै ने आदमी में? नहि, आदमी तोरा के- पुतोह के एक्सीडेंट भऽ गेला। एगो बात कहै छी। काल्हि भऽ कऽ कहता जे नुआ खिचैला तऽ ओकर गैर तर सेहो धो तऽ हम दिहा। खींच देबै, हम खींच देबै। बाप रे बाप रे बाप। रे हमरा अपना बउआ के हम नुआ भऽ तऽ खींचै छलियै। अवस्था- आ ओ तऽ बेचारी पुतोह होइता। हौ ढोरबा भाई, हौ अवस्था भेलाके बाद जे छै ने लोग बहुत किछुके सोचै छै। आँय? अरे बुझलियै तोहर पुतोह छै, ई बात बुझे सब बुझै छै कि पुतोह छै, तऽ पुतोह आ की कहै छै ससुरके बीचमे दूरी रहऽके चाही। जमाना नीक नहि छै। अहाँ चाहै छी कि ससुर पुतोह के लड़ाई होय, बुढ़बा घर से अलग रहै, देखियौ, आ देखियौ। बथना से अथी रहै। आब नीक गप कहै अहाँके छियै तोरा तऽ पुतोह तोरा नहि मानै खराब है तऽ लगै अहाँ छौ। नहि नीक मनबै। गप कहै छियै खराब लगै छौ। जखन गामके लोक जे छै ने पंचैती बैसता दुसता, आँय अन्न पानि बारि देता, भोजन बारि देता, जाति सब बारि देता, तखन बुझिया। बारह दियौ, हाय। बारह दियौ, देख लेबै हम, देख लेबै। यौ गरम गरम जखने उतरै है, हाँ। थारी में परोसि कऽ, हाँ। अगाड़ी में धऽ कऽ, आ हाँ। पुतवा बेचारी पंखा डोलबैत रहै है, हाँ, हाँ। आ तब हम खाना खाइ छी। हाँ। आ ई राति भेलै कऽ- अहाँके पुतहु के धर्म। हाँ, एकदम, आँय? एकदम, एकदम। ई? आ तोहर आ ताहि लए कथी लोकके धर्म ठकना छौ? फटतै? ओहिना लोग हल्ला करै छौ। मरि जाइ जिंदगी हमरा सँ। सेवा करै तऽ हम ओकरा सेवा करै छियै। गरम गरम तू ओकरा मुँह में खिया दे, तोरा मुँह में खिया देतौ। किया? किया पति नहि? तऽ आदमी नहीं। प्रेम में कुछो भऽ सकै है। हाँ, कुछो भऽ सकै है। सकले। अरे जा, बात जा। करै है का। काल लोबोर कहै लोबोर। छै। बा पुतहु नहि मानै है तऽ हमरा ढेसा बजा रे बना। की करू नहीं करू हमरा कुछ समझ में नहीं आवे, समझ में हमरा ओ नहीं आवे। बड़ा भैया। हाँ मनसुख काकी। ओ एनाहिते टेंशन में तू मरत मर जेबा सीधा। केना अपना बाप के समझाबै छक? हाँ बाप रे, बूढ़े बूढ़े वो चाहे है कि आबियो जुबानी वाला जो ओकर मन है से वो बूढ़ो में चाहे है। हाँ? तोहर की कनिया के कहै साथ में छै? लगे रहै है। हम समझाबे समझाबे थेथर भऽ गेलियै, ओकरा की कहिए हम? कनियो किया ने समझाबै छहक? दूर ओकरो समझाबै छियै। आब हम हर हमेशा तऽ हम घरमे नहि रहै छियै, हमेशा काम काज पर रहै छियै, एन्नी ओन्नी घूमैत रहै छियै। आब ओकरा जे हम सब दिन ओगरने रहबै, दिन राति ओकरा ओगरने रहबै तऽ काम चलतै? जखने हम घरसँ कहाँ निकलै छियै तऽ बुढ़बा हमरा बहुत घुसियाल रहै, सठियाल रहै है, की दुनू कहाँ करैत रहै, देह हाथ दबाबैत रहै, मटर तोड़ैत रहै है, गोर हाथ रंगैत रहै पता है। है तोरा बाबू के करतूत पूरा गांव में फैल गेलै, सब गुदुर गुदुर करे, हंसे है, दूसै है। एकर ऐसे केकर पाग गिरे है? तोरे ना, तोरा घरे खानदान के ना। हैं? केकर होय? हमर नाम हंसाई होय ने। तऽ किया ने बुढ़वा के समझाबै छह? अरे हम कते समझाइए ओकरा, हम मना कऽ देलियै, कहि देलियै तू घर एतऽ दरवाजे पर रहिहा, तू घरमे टपिहा नहि। बेटी पुतोह बेटी पुतोह होइ है ना। आँय कतौ जेबो नहि करे, एते बुढ़वा सब जाय है कहीं सिमरिया उमरिया, मास करे ला, उ करे ला, बैठे ला, उठे ला, अरे कतौ छुतहर जेबो नहि वाला पर करे ला। चालि है, जेकर छुतहर वाला चालि रहतौ ओनाहिते खपरी ओकरा चानी पर फोड़ल जाइ है। तऽ देखै छियै, देखै छियै, एक दिन समझा देलियै, दोसर दिन समझा देबै, तेसर दिन नहि मानतै तऽ ओकरा खतमे कऽ देबै। आइ तऽ घरसँ बाहरे निकालि देबै। जेहो दूरा दरवाजा पर दै छियै ने रहै लए, रहै ही नहि देबै, निकालि देबै घरसँ बाहर। आ ई करे है उ एगो बुढ़वा आ पड़ते सब पे, सब पड़बे गोरे करतै सब सब। पुतोह एक साथ में फसल है। पड़ते से नहि, लोक देखते भले ओकरा दुनूमे नहि कुछो होय, लेकिन लोक देखते तऽ की कहतै? जरूर ओकरा दुनूमे कुछो होय हेबे है। अरे लोग देखे एगो आ बढ़ा चढ़ा के बोले है चारि गो, उहे ना कहै है छियै ना? तऽ ओहन गलती करब किया? अरे बेटी पुतोह है, हाँ एली अंगना में कनी बात बात केली, बात भऽ गेलै। नहि आब हेतै ओना ने, देख बुझलिही? देखै छियै, देखै छियै, नहि हेतै तऽ हमरा बहू के लऽ के बाहरे चलि जेबै। एकदम नहि रहतै सही, बाँस, इएह नहि बात बचतै हम बाँस, कहै वाला सबसँ छलियै। नीक रहतै। हाँ। लग मे रहबे नहि करतै तऽ कथी सुटुर फुटुर हाँ, करतै? रह गेला तोहर बाप तऽ वहाँ जे पैसा पठेतै बुढ़बा अपन खेतै। आब खाइ छै नहि खाइ छै ओकर टेंशन हमरा थोड़ी है। अपन माल जाल है, दूध है, दही अपन बेचते, अपन जे जेना है अपन घर परिवार चलेते। ठीक है, इएह बात कहला तऽ हम खोजै छलियै। चलै अच्छा छी हम। ठीक हो, चल कोई बात समझैया अपना बाप के। ठीक। इनी बड़ा जोर हमरा ढील कटैया। बड़ माथा में कटैया ढील नहि? हाँ। आँय बुझियौ कहलियनि फुट फुट हिनका। मारि रहलियै है। कहलियनि बाबूजी कंघी एगो खरीद कऽ आनि देथिन, से नहि आनि देलखिन। ध्याने नहि रहैया कनिया, की कहै छी का? आय और सामान आनि देली आ ढीला कखी नहि अनलियै बिसरि जाइ छियै की कहै किया ने बिसरि जैथिन काका आँय बुझियौ अरे देखी देखी बाजार के सामान खरीदै के साथ आँय? साथ घरों के चीज न खरीदऽ खोखी कऽ के नहि अहाँके आबै हैं आँय सही बात देख के कियाकि बुझै छै भावो अंगना में। छथिन आ हम हिनकर भैंसुर छियनि आँय रे ससुरे लागब अहाँके लेकिन जे अंगना में अहाँ शिष्टाचार से अइयौ सिस्टम से अबियौ जकरा अपना ने इज्जत के ख्याल छै से दोसर के संस्कार सिखेतै काका आँय बुझियौ। लाज शरम कोनो गतर अखनी मुखै की कहै छै छलियै हम नहि अखनी छै? की कहै छलियै आँय? लाज बेचारी के ढील हेरै छलियै हम हाँ आँय ये दीदी बेटी पुतोह में हिनकर नहि किछो अंतर ये बुझाइ छै। दीदी आँय? हम बाबूजी हमरा ढीले हेर देलकै तऽ की भऽ गेलै आँय अहे कहियौ तऽ एक बात कहू कनिया अहाँ बेटी पुतोह छियै गाँवके है ने बेटीमे आ पुतोहमे फर्क होइ छै किया अहाँ घोघ तनै छियै अखन हमरा देखो हाँ, हाँ, अम्मा माय एलखुन हन। अम्मा माय एलखुन हन समझबै ला। अहाँ ढील हेराबै छियै ऐसे अगर से से हेरैतियै रहै तऽ लोक नहि हँसतै दुसतै लेकिन ई बुढ़वा जे हेरै छै तऽ हिनकर पुतोह ने भलियै आँय? केकरो बात के कान नहीं धरे के है बुझलियै बाप रे बाप। अहाँ हमरा धऽ के रहू हाँ। फायदा में रहब ताकि वृद्धा पेंशन सब उठा उठा दे किया नहीं हाँ? किया नहीं देबै हम मरि जाइके पुतहु है चाही हमर हिनकरा। दोसरा के दऽ देबै मरि मरि जाइके चाही हिनकरा एहि जिंदगी अहाँ के से। दऽ दू हमरा आँय? रुपैआ वृद्धा बियाह पेंशन करखिन बेटा ले कि अपना ले बेटा के जे बियाह करखिन से बेटा ले ने कि अपना ले निर्लज रे हमरो ढील फड़ है तऽ बेचारी हाँ हाँ खोखरि दै है हाँ, किए ने खोखरि देतै? हीरा के कही से हाँ, किया ने? अरे ई ससुर छथिन हिनकरा जाइतो सकै छै खाइयो ले देतनि लहाइयो देतनि कपड़ो लत्ता धो देतै तऽ ई एक अलग बात भेलै हाँ। लेकिन ई जे ससुर भऽ कऽ ओकरा माथा कान में जे ढील हेरै छथिन जोतै छथिन से की बदला करै नहि छै? करियै आइए बदला नहि करियै, हम हाँ। पुतहु के कपड़ा खी देबै देह दबा देबै खाना बना कऽ देबै तऽ बड़ नीक आ हमरा कनका ढील हेर देलकै बाबूजी तऽ अहाँके बड़ा जलन पड़ैया ने जब तक सीधा गंगा बहै छै तब तक कुछो देखै छियै बिगड़ै छै आ जहिया उल्टा गंगा बहऽ लगै छै तऽ पूरा बाढ़ि आबि जाइ छै दहाड़ आबि जाइ छै से पता की यऽ ने मुँह लगबै भने आबि जाइ छै भने दहा ई तऽ- हँ दुनू बेशर्मा ई गत्ता अहाँके बेशर्मी दुखाइ छै तखन बाप रे कोना- बाप, बाप रे बाप दई बारे दई बा कहली रे बाबूजी- दई बारे दई बा अरे दियौ अहाँ भौजाई के बोखार लीला लागल देखै छलै छियै रे ने। दई बा आँय। आँय? बोखार लागल छलै आइ- हमरा। आइ काका एक करती ला शरम करती ना आइ गाँव के बेटी पुतोह छियै अखन हम केहनो छियनि तऽ सर समाज के रे बेटी यहाँ पुतोह छियै तऽ की भऽ गेलै आँय? छियै तऽ की भऽ- गवर्नर के बेटी छियै हिनकर यहाँ भाव छियनि? कि चिम्बू आँय? के बेटी छियै भौजाइ छियनि आँय छियनि कि सरहोइ छियनि आँय? रे हमर पुतहु भेलै पुतहु छियै तऽ पुतहु छियै तऽ सिस्टम में रहऽ देथिन सीमा बाहर नहि करथिन सीमा बाहर नहि सिस्टमे करथिन में छियै आ कैदे में छियै तब फायदा में छियै आ हम ये। कहै छी की फायदा में रहू ठीक छै अपना घर के परिवार के सबके समेट के रखै छी तऽ आओर बढ़िया बात छै खराब बात नहि छै कनिया लेकिन ससुर भेल ने आइ जे काम अहाँ करि रहल छियै सौंसे गाँवके लोक दूर दूर करि रहल यऽ अहाँके काल्हि कोइ जे ससुर लगा लगा गारि देत रोड पेरामे तऽ नीक लगत सुनैमे आँय जेहन चालि चलै छियै से अरे सब चीज करै छी ठीक छै करू लेकिन अहाँ अपन माथ कान देह हाथ ससुरके छुअ देबै आँय? हे, ससुर भेलै कनिया। बाप दाखिर भेलै ये दीदी। करेजा फटै है तऽ यहाँ हमरा से तालमेल आइ भगला क्या हाँ। झाँटे देबा हम हमहूँ अहाँके जे पाइ देब पाइ ये दीदी। आ ढील हेर देब तोरा पाइ में आगि लगा दियो रे सारा धुआ बहक पोता तो देखो तो, पाइ देखो ये तो, दीदी, देखो तो। ये- तू हमरा बुद्धि सिखाबे ले हन जे ना करो ना कर हम अपन कुछो करम ओइसे कोन लेना देना है आँय? गंजा कोनो मौगी के हम बोला के लाबे छै कि हमरा अंगना में पंचायती कऽ दे हमरा घर में ई चीज कऽ दे किया कोनो मौगी अबै हमरा घरे बे करत कनिया तऽ अखन खा हम करे सवारे लागल, अयलहुँ पर हन, बच्चन है के ना देला। आ कनी काल के बाद नहीं हैत तऽ भरि टोला के मौगी सब आयत मर्दाबा सब अहाँ जे लीला दुनू सब हमरा के बेटा करै के छियै से। छठियार छै मुंडन छै ना तमे भरि गाँव के लोग कहते भोज खाय ला पत्ता बिछा के बेटा के भाग छठियार जा तऽ भोज कोइ तऽ ने नहि है। हो लेकिन तऽ। ससुर के जन्मदिन जरूरे हैत है ना क्या एहिमे ने यहाँ बाबूजी खुशहाली से हाँ। परसू हिनका जन्मदिन जा, है ना जा, है ना जा। तऽ? खूब धूमधाम से मनो अबे देखियो हाँ। बाप रे बाप ये मंगला बउआ ये मंगला धूमधाम से जन्मदिन किया मरण मरण दिन के लिए मरण मरण दिन के तैयारी दीदी, कर मैं पति तोरा मना के छलिए ना गले छै तोरा दरवाजा पर दूरा पर रहेला मां जाल के देखा तोरा अगरा में आब के अगरा में आबे समझैलो हन तऽ हमरा कहै छला कि जे सटि जा ने तू तू चिनौती भूलि गेल छलै घर पर वएह लिए आयल छलै नहीं यौ, ढीला बाबूजी ओ खैनी के चुनौती चौकी पर है चौकी पर। चौकी पर है, गेट लकड़ी, चौकी पर है। चौकी पर है। एकरा तू मार नहि सकै छी बाप रे बाप। अथी रह ये मंगला बउआ ये हमरा तऽ होइए कि जे बुढ़वा अहाँ ले ने अपना द्वारे बियाह कऽ कऽ लेलक सही बात कहै छी आब हमरा पता चलि गेल गे मौगी जब तोरा बुढ़बे पसंद हो आ बुढ़वा के तू पसंद छी तऽ दुनू आदमी बियाह कऽ ले जो जो बियाह कऽ ले। दोसर कऽ लिअ यहाँ हाँ हमरा पुतहु पसंद गेलै चलू ना। ई बुढ़बा न बड़ा पापी है, हमरा त कहै छै हमर बेटी छी, तके चलते ढील दै छी, माथा पर छै, हम के जान गेली कोर फुटा बजर खस मगु निकाली। बुझे सही कहै छी तू। हां, पिलुआ एका फड़ल। आइ के बाद तू बुढ़वा से ढील नहीं ने हेबी, नहीं। गोर नहीं ने जते भी, प्यार नहीं ने रंगबी, कुछ नहीं। खुआव ना माथा पर हाथ देबी। अहाँके क्रिया खा के छी बुढ़बा ने मर जाए, हम आइ दिन से कुछ नहीं कहबै। ये बौआ। ठीक हो। देखै छै दर्शक बंधु, जे गलती हम करी से गलती अहाँ सब नहीं करब। यौ ससुर से ढील नहीं हरबाबे के चाही, ससुर से गोर नहीं दबाबे के चाही, ससुर के बाप दाखिल होइ छै ना। आ जे गलती हम करी से गलती अहाँ सब नहीं करब, न तऽ जेना हमरा लोक सब दूसल के हंसल के तेना अहूँ सबके दूसत हंसत। अच्छा हाँ। ठीक है, तू घर में चल। बाबू तू मुंह की तक आई जब हम बहु इग्नोर कर देलका त निकल। एकरा रुको बौआ, हम लऽ के जाइ छी की। हाँ। आ, ओहे मुखिया जी लगे ने। हाँ, हमरा संगे चलबै। फरमार देबै। चल चल।